नगीना क्या हरि नाम नहीं तो जीना क्या हरि नाम। सदा अपने रस डोले, ना जाने कब सिर चढ़ बोले। कब सिर चढ़ बोले। संसार के हरेक वस्तु रुपया के बल पर कीन सकै छी, लेकिन समय के नहीं कीन सकै छी अहाँ। काल सदा अपने रस डोले, ना जाने कब बोले। भगवान के नाम के जप करे ले व्यक्ति के दीन में हरि का नाम जपो निशिवासर। हरि का नाम जपो निशिवासर। एवरी टाइम हरि का नाम जपो निशिवासर। हरि का नाम जपो निशिवासर। जीना क्या अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में। अमृत है हरि नाम जगत में, अमृत है हरि नाम जगत में। छोड़ विषय विष पीना। हरि बोल। हरि नाम नहीं तो जीना क्या हरि नाम, नहीं तो जीना क्या हरि नाम, नहीं तो जीना क्या, तो जीना हरि नाम नहीं तो जीना क्या हरि नाम, नहीं तो जीना क्या हरि नाम, नहीं तो जीना हरि नाम, नहीं तो जीना क्या हरि नाम, नहीं तो जीना। भगवान का नाम जप से बेसी पुण्य, बेसी धर्म कोनो चीज में। हरेक कर्तव्य करबाक चाही व्यक्ति के, लेकिन नाम जप के प्रति निष्ठा हेबाक चाही, कियाकि नहीं कलि करमण भगति विवेकू, राम नाम अवलंबन एकू। एहि कलयुग में जतेक साधन छै ओ सब फेल भऽ जाइ छै महाराज। भगवान के नामे टा कल्याण कऽ सकै व्यक्ति के। एहिमे कोनो नियम नहि छै, एहिमे दिन तकबै के नियम नहि, चाहे स्नान केने छी चाहे केने छी तकरो नियम नहि, नीक कपड़ा पहिरने छी, पवित्र है कि अपवित्र है, कोन काल कोन परिस्थिति कर कोनो विचार नहि छै। अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थाम गतोपि वा यह स्मरेत पुंडरीकाक्षम स्वबाह्य आभ्यंतर शुचि। भगवान का नाम पवित्र कऽ दै छै, तैं खूब नाम जप। भोला बाबा से पुछलखिन पार्वती मैया, अहाँ एतेक नाम जप किया करै छियै? कहलखिन हमर काज कनि गड़बड़ वाला छै, तैं हम हरदम 24 घंटा नाम जप करै। भोला बाबा काज की छियै? दुनिया के नष्ट केनाइ, संहार केनाइ। काल छथिन, कालो के काल छथिन। तऽ कहलखिन हमर कनि काज कनि उटपटांग वाला छै, ताहि दुआरे हरदम 24 घंटा हम नामे में लागल रहै छी। उमा कहो मैं अनुभव अपना, उमा कहो मैं अनुभव अपना, सतहारी भजन जगत सब सपना, सतहारी भजन जगत सब सपना। सत हरि भजन जगत सब सपना, सत हरि भजन जगत सब। भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन, सत हरि भजन जगत सब सपना। उमा कहो मैं अनुभव अपना, उमा कहो मैं अनुभव अपना। मंगल भवन अमंगल हारी, मंगल मंगल भवन अमंगल हारी, उमा सहित जहि जपत पुरारी, उमा सहित जय जपत पुरा। लेकिन बड़का समस्या छै, मोन नहि लगै छै भाई। सबटा तऽ सत्य छै, लेकिन मन नहि लगै छै। सरकार परीक्षित जी कहलखिन, सरकार कोनो एहन दवाइ छै जे मोन लागि जाओ? मन नहि लगते है तभी तऽ काज नहि हेतै। मन चंगा तो कटौती में, ई मन कना चंगा से हमरा को उपाय कोनो छै, कोनो दवाइ छै? कहलखिन हँ, एकर 4 गो उपाय छै। यदि अहाँके मन नहि लागि रहल है, एकर मतलब अहाँ गड़बड़ी कऽ रहल छी। 4 गो उपाय करऽ पड़त। जितासनो जित श्वासो जित संगो जितेन्द्रिय स्थूले भगवतो रूपे मन संधारे धिया। कहलखिन एहि लेल 4टा उपाय कऽ लिअ। पहिलुक उपाय की छियै? तऽ सबसँ पहिले कनि हाथ पैर मोड़ि कऽ बैसैके अभ्यास करू। ई जवान व्यक्ति के लेल हम कहि रहल छी, ई हम अवस्थगर व्यक्ति के लेल नहीं कहि रहल छी। हाथ पैर मोड़ि के प्रत्येक दिन अभ्यास करू जे हमरा एकटा आसन में बैसबाक है। जेना ई मारने छियै, ई सुखासन भेलै, जांग पर जांग दऽ दियौ, सुखासन होइ छै, बेसी काल तक बैस सकै छियै आसन में। ई जे आसन छै ने, एहि आसन में बहुत 4 घंटा 5 घंटा तक बैस सकै छी। सुखासन भेलै। अहाँके जे आसन नीक लगैए, लेकिन अभ्यास करू जे हमरा कनि बैसैके अभ्यास करबाक। कुर्सिए पर बैसू तऽ 4 घंटा बैसैके अभ्यास करू, जेना बैसू लेकिन 4 घंटा 3 घंटा बैसैके अभ्यास करबाक छै। कियाकि जकरा बैसैके अभ्यास नहि छै तकरे मन बौआइ छै। अहाँ देखबै गंभीर व्यक्ति सब बहुत काल तक बैसै छथिन, धैर्यवान व्यक्ति सबके बैसा दियौन कोनो काजमे लगा दियौन तऽ काज। आ किछु व्यक्तिके स्वभाव होइ छै बैस नहि सकैए, 5 मिनट से बेसी बैस नहि सकैए। बौआ सब हल्ला नहि करू, ध्यान दियौ, एम्हर कथा सुनै लेलियै ने, ध्यान दियौ। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एक बार प्रेम से कहियो सब राधे राधे, कनी और जोर से कहियो। दोसर नंबर देलखिन जित श्वासो। यदि अहाँके मन के एकाग्र करबाक है, मन हमर बेचैन है, विचलित है, तो दोसर नंबर छै जित श्वासो प्राणायाम करू रोज। हरेक व्यक्ति को प्राणायाम करबाक चाही, चाहे स्त्री हो चाहे पुरुष हो। प्राणायाम परम तप के इलाज छै, हरेक व्यक्ति के करबाक चाही। यदि अहाँ चाहै छी हमर शरीर स्वस्थ रहे, हमर मन एकाग्र रहे, हमर मन विचलित कोनो भी चीज के लेल प्राणायाम परम तपस्या छै। प्राण के शोधन के लेल माने हरेक चीज के तऽ एक्सरसाइज कऽ लै छी अहाँ, प्राणक एक्सरसाइज के करतै? शरीर में जे प्राण छथिन हुनको एक्सरसाइज ओहो मांगै छथिन। तऽ प्राणायाम की छियै? प्राणक एक्सरसाइज छै, रोज करबाक छै। एहिसँ मन एकाग्र रहै छै। जखने अहाँ नाक तक बंद करबै तऽ श्वास पर ध्यान जायत अहाँके, ओहि कलामे मोन कतहु नहि जा सकैए दोसर ठाम, साँसे पर मे रहतै जे कखन हम साँस फेर लेब जे हमर प्राण बचत। नहि रहै छै? जेना आदमीके रोग भऽ जाइ छै शरीरमे तऽ ओकर मन बौआइ छै कतहु, हरदम रहै छै वएह पर। जेना जीहमे फोका भऽ जाय या दाँतमे किछु भऽ जाय तऽ जीह हरदम वएह पर। 24 घंटा घूमि फिर के अगर दाँतमे सुपारीके कुन्नी घुसि गेल तऽ जीह कतहु नहि जेतै, ओतहि जेतै। अगर कर जे नहि करबाक चाही आदत लागि गेलै, गड़बड़ उटपटांग आदत भऽ गेलै, जे गड़बड़ छियै ओकरा त्याग कऽ दियौ महाराज। ई 4 गो चीज अगर व्यक्ति कऽ लिये ओकर मन ठीक भऽ जाइ छै। कभी अगर ई नहि कयल हुए तऽ ई 4टा चीज तऽ बड़ा कठिन अछि। तऽ कहलखिन महाराज ओहिके लेल और एकटा बहुत सिंपल चीज अहाँ कहि रहल छी, अहाँ निर्णय कऽ लिअ जे हमरा 10 मिनट मंदिर में जाकऽ बैसबाक है, रोज हमरा मंदिर जेबाक है। तऽ मंदिर जरूरी नहि जे अहाँ कोनो मंदिर, घरे में मंदिर, घरे में का मंदिर में जाओ, भगवती लग में बैसू, भगवान लग में बैसू, 10 मिनट जाके बैसू और अहाँ किछु नहि करू। ओहिमे जे भगवान छथिन, भगवती छथिन, हुनका केवल देखियौ। जेना ककरो देखै छियै तऽ देखलासँ प्रेम भऽ जाय, चाहे ओ बच्चा हो, बूढ़ हो, जवान हो, कियो देखे के व्यक्ति के लोक के संबंध होइ छै ककरो संगे, तऽ भगवान से संबंध जोड़बाक है। जेना ई भगवान के जेना मानि लिअ बाबा के फोटो छै, अभी जेना भाव चित्र भेलै महाराज, अब हिनका से हमरा दोस्ती करबाक है तऽ किछु नहि करबाक छै, हिनकर फोटो खाली देखियौ 10 मिनट डेली ऊपर नीचा ऊपर नीचा फोटो के देखबाक, माने भगवान के जे छवि छनि ओहि भगवान के छवि के देलखिन शास्त्र में। अब जेना ई चरण छनि तऽ भगवान के चरण लग से देखनाइ प्रारंभ करबै, मस्तक तक देखबै, मस्तक लग से देखनाइ चालू करबै तऽ नीचा तक देखबै। आरोह अवरोह ई क्रम से यदि भगवान के दर्शन, भगवती के दर्शन, महादेव के दर्शन, किनको अहाँ अगर 10 मिनट डेली देख लेलियै तऽ अहाँके सर्वत्र इएह देखाइ पड़ता। सब ठाम हिनके करै छथिन, घर के काज करैत सबटा काज करै छथिन। गेलहुँ गोबर उठबै लए, कीर्तन करैत गेलहुँ। अब बैस के महाराज अब दालि फटकै छी, चाउर फटकै छी, तऽ भगवाने के चर्चा कऽ रहल छी। अपना सब ओहिठाम पहिले ई तऽ बात होइ छलै ने, धानो के यदि जोखलहुँ तऽ राम हे राम 1, राम हे राम 2, राम हे राम 3, राम हे राम 4, भगवान के नामो लिया रहल है, धानो जोखा रहल है। बड़का माँ सबके देखी धान उसैन रहल है, गुड़ा दऽ रहल छै या कीर्तन कऽ रहल है। 4 बजे भोर में अंगना में धान उसनल जाए, आन थोड़े उसने लो, वो उसैन रहल है 4 बजे भोर से, लेकिन ओहिना नहीं कऽ रहल है, कीर्तन कऽ के कऽ रहल है। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम